जय मिथिला जय मैथिली। हम एकटा कहै छी जे मन्दिर सबमे आब देखै छियै जे प्रसाद जे दै छै केओ तऽ कहत हमरा डायबिटीज अइ, केओ एतनी एतनी प्रसाद लेत। आ वाकईमे सबके आब बीमारीसँ ग्रसित छै। हमरो सबके आब नहि ओते अथी होइए। हमरो सबके बच्चा सब आब कोनो नीक मिठाइ लगतै सएह लेत, नहि तऽ नहि लेत। सबके घरमे ई भऽ गेलैए तऽ नहि लेत। आ अथी की कहै छै, आ बच्चो सब नहि लेबऽ चाहै छै। तऽ आब प्रसादो उसरगनाइ, प्रसादो अथी केनाइ, आब लोक नहि मीठ खाइ छै, इहो एकटा अथिये भऽ गेल छै। आ चीनी सेहो कऽ देलखिन हेँ महग। आब चीनी भऽ गेलै, चीनी प्याज सब चीजमे आब आगि लगतै, तऽ ओहो भऽ गेलैए। तऽ कहलियै जे आब जे प्रसाद उसरगै छलैए, ई करै छलै, ओ करै छलै, ओहिसँ थोड़े थोड़े पाइ जमा कऽ कऽ ओहिसँ जे कोनो चीज खोलि देतै या छोट मोट संस्थामे दऽ देतै लोक, तऽ ओकर नाम जस हेतै, ई किछु नहि। तऽ आ वएह कयो रहल छै लोक। आब देखबै रामे मन्दिर बनलै तऽ तते जयकारा लगलै, तते जे अन्तमे कहलकै आब नहि दे हमरा। बड़का बड़कामे लोक जाइ छै जे बड़का बड़कामे देबै तऽ नाम हैत, छोटका छोटकामे तऽ नहि जाइ छै। तऽ इएह बात आइ जे हम देखलियै जे आब प्रसाद लेबऽ नहि केओ चाहै छै। नहि, प्रसाद नहि खायब, मीठ नहि नीक लगैए। आ पहिले माँगि माँगिकऽ खाइ छलै। ब्राह्मण भोजनमे नहि जायत, भण्डारा खायत। ब्राह्मण भोजनमे नहि जायत, भण्डारा खायत। तऽ ईसब आब प्रथो सब बन्द भेल जाइ छै। तऽ हमहूँ सब उसरगि लै छी आओर मन्दिरेमे दऽ एलहुँ। तऽ इएह बात सब। अगिला साल गेल रहियै तब तऽ लोटा सब उसरगलाहा सब जाकऽ दऽ एलियै सबके। कोनो चीज एहन आदमीके दी जे खुशसँ लए, आ कतेकके देबै तऽ दुखीसँ लेत, ओहि आदमीके नहि दी, ओहि आदमीके ब्राह्मणोमे नहि दी। खुशीसँ जे लए, खुशीसँ जे करए तकरा करी। तऽ इएह देखलियै। आ प्रसादोके जे ओना तऽ लोकके पारे नहि लगै छै जे सब दिन करतै एते से, लेकिन आब प्रसादो आब लोक नहि लेबऽ चाहै छै। तऽ जय मिथिला, जय मैथिली।